कनिया हम की केलियै हमरा मारै निकाल छै हम बतबै छियौ तू की कहली हंस तोरा ई मजाल आ तोरा ई मजाल जे तू हमरा पाछू में घर में घुसि के तू ढुइया पसार दही आ तू ढुइया पसार दही तोरा एक ने एक से दिन हम अनैने छियौ जे गेट के अंदर तू नहीं जा सकै छी कमा कऽ हमर से हमरा दै छै हम मलिकाइन छियै घरके हम की रखने छियै कतऽ नहि रखने छियै ओहिना तू हमरा ओहि दिना घर घुसि कऽ पेटीमे सँ तू नाकवला नाकवला चोरा कऽ की कहले की ने आगे धोतिया किया घुसै छी किया घुसै छी एगो बाबा एगो हाथ टूटि गेल एगो आइ तोरा तोड़ि कऽ देबे करबो तोरा हाथ एगो बाबू गो एगो मरि गेल हाथ टूटि गेलो अखन हँ? अखन अखन तऽ तोरा पैर टूटै लए बाकिए छौ तू ओना नहि सुनबी तू ओना नहि सुनबी अल्लो, आइ तोरा हम तोड़ि कऽ रखि देबो एगो बिया गो तोड़ि कऽ रखि देबो ए, तोरा त तोरही नहि आबो टांग एना कहीं टांग तरलकै हन देखी केना टांग तरही एगो अरे मांगला रे बाबू गोल लगे रे ने तो डांग रे तोड़ दियो। मांगला रे तोड़ देबो टांग के सीधे जे घुस के तरही हन नेंगरे वाला रिक्शा लऽ के ओहो रिक्शा ओहो रिक्शा तोरा एगो तब ना तब ना तू रे कत डूब मरि जेबा से ने होई हो जौर मार खा के मरि जेबा से ने होई हो कैला हमरा सब के काल बन के छै मैं के बाप रे कर छै मैं के बाप रे कर छै मैं के बाप रे नहीं है ये है मैं के बाप रे करे मैं के बाप रे करे दही अब दही चढ़ा पीठ पर कथि कर गेल छै घर में एगो बिया गो कथि कर गेल छै घर में? एगो कथि कर गेल छै तर दियो तर दियो कर दही गट्टा उल्टा देबो हम सीधे गट्टा हथिया ने मोड़ै छै ने कतौ भागि कऽ जाइ छै आ जान के चप्पल हमरा पड़ल ई जतऽ गेलै बुढ़वा तऽ ओकरा साथे साथे चलि जेतै ने धोती के कारण हम सुखायल जाइ छी घरमे हम सुखायल जाइ छी एकरा टेंशन से एगो अपना दुश्मन चलि गेलो हमरा एक गजन दुगो तऽ ओकरा संगे संगे तूहू ना चलि जैते चलि जो ना अखनो चलि जो ना तूहू चलि जैते जे एते बुढ़िया मौगी सबके दुख दै छै बेटा पुतोह मारै छै गारि दै छै देखै छियै हटिया पर चलि जाइ छै मुसक दवाइ कीन कऽ खा जाइ छै आ कतौ जाकऽ चारि चितंग भऽ जाइ छै अरे पोखरी के कमी भऽ गेलै नाला के कमी भऽ गेल गई मूसो के दवाई सस्ते में दे 5 रुपया में दे जाके खा के मर जेता से ने आ नहि कीन आबै छै तऽ हमरा कोन हम आनि देबौ तोरा खरीद कऽ खा लिहा कोनो रोड पेड़ा पर जाकऽ सुति रहिहे लोक कहतै कि साँप ताप काटि लेलकै जाइ जीवन मरि जेबै जो मर जेबी तऽ और हमरा काल हटि जेतै उठ उठ मर जेबी तऽ निकल घर से बाहर आ फेर दोबारा तू हमरा घर में कदम नहीं रखिया जे कह दे घर में कदम रखनी तो जिंदा तोरा हम जला देबो जत्ता जो जत्ता बने तत्ता चल जो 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 जल्दी जो आ घूरे के कोशिश नहीं करनी है कत्तो धैस दोबारा नहीं आई है बुझिए कि बेटा पुतो मर गेल जो जो दे कटोरा लके भीख मांगी है कतो रोड पर दे दे राम दिलाई दे राम करत रही है रे मनसा हम नहीं आब जीबो घर में ओकरा मालिश करैत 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 हमरा लगैया कि दमा के परसेंट जन हम भऽ जायब तू तो ओनाहिते टेंशन लैत रहै छै कहै छियौ कि हमेशा हमेशा के लिए खत्म कऽ दे तू जे दिन राति सेकैत रहै छी रोटी के तरह से कहै छियै एहि दुआरे कि जे घरो मारि दै छी तऽ आबै छै तऽ कमसँ कम चूल्हो चौका तऽ करै छै एगो नौकर कतऽ से आनबही मनसा लेकिन आब नहि आब नहि एकरा टपे दै के है बुझली आब तऽ भागि गेलै घर से निकलि गेल आब बुझे चलिए जेतौ सुनू ने बड़ देह फक फक आइए फक फक करे तऽ जो हे पुष्पा डाले हे पुष्पा पी ले जो आ हॉर्लिक्स पी ले दूध में घर कम जाइ छी ई मनसा तऽ आओर ने कुछो सुनऽ लागै छै हमर बात दूध जो बजार खसो जाइ छियै दोकान आइ नौ छओ हम कहिए लेबै किछु लैए ले ए सुनू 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 की भेलन काका गोर लागै छियनि अरे गोर कथी लागब अहाँ हमरा गोर लगै छी हैं? एना किया गोर बजै मर छथिन? गोर लगै छी आकि हमरा जूता मारै छी अहाँ कहाँ जूता मारै छियनि हैं? केना कलंक दै छथि से कहत पहिले पाइ जे हमर नेने छियै दियके नियत नहि अछि लै घड़ीमे केना गिड़गिड़ाइ छलियै अरे तऽ नहि भेलै हन तहन ने नहि देलियै ने भऽ जेतै तऽ दऽ देबनि अभी देखै छथिन हमर की हालत छै से कहत पहिले बौआके तते तबियत खराब छै जे हॉस्पिटलमे हमर बेटा 4 दिन पर भर्ती भऽ कऽ एला ताहि चलते नहि देलियै बस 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 भऽ अरे भऽ गेल हम बेईमान नहि छी आहा हा हा अहाँ तऽ बड़ ईमानदार छी हमरा बेटा पुतहु मना करै छल आकि पाइ नहि दहक ओकरा सबके बातके काटि कऽ अहाँके हम पाइ देलहुँ देखियौ ई नाटकबाजी हमरा कनिको नीक नहि लगैया अरे नाटक नहि करै छियनि हमरो बात तऽ सुनथिन से पहिले हमरो दिक्कत तऽ बुझथिन जे हमरा अभी नहि भेलै हन तैँ नहि देलियै ने भऽ जेतै ने तऽ सबसँ पहिले हम हिनकर पैसा दऽ देबै आ नहि हेतै तऽ नहि देबै एहनो कतऽ आँय? भेलै हन दऽ देबऽ लऽ कऽ हम देखियौ। बेईमान नहि छी, एक बेर कहलियन। अहाँ औरत छी, हम आइ तक औरत के बेइज्जती नहि केलियै। आब की करथिन? आब तऽ कह देलक बेइज्जती। अरे बेइज्जती एखन कहाँ केलहुँ हँ, बुझलियै ना? नहि केलियै। आँय? जूता मार बेइज्जती देलियै, नहि नहि केलहुँ। मारली हन। सुनि लिअ, काल्हि तक हमर पाइ यदि नहि पहुँचल ना तऽ एको दशा बाकी हम नहि राखब। काल्हि हमरा हाँ। नहि होते पैसा, कतऽसँ देबन काल्हि? हम 10 दिन के बाद देबन पैसा। 10 दिन, 10 दिन के हाँ। बाद देबन। सब दिन 10 दिन नहि बीतै छै। कहि देखियौ। देलहुँ हँ, काल्हि तक पाइ दऽ दिअ, नहि एको दशा नहि, बाकी हमरा नहि है छोड़ब। कतऽसँ देबै? ई बुढ़वा कह जा। काकी, की भेलनि हिनका? कोन किया छथिन? जा गे, आगा पाछा कोनो छितो नहि छी, ककरा से की पूछी? की भेलै? कनिया हे, बेटा पुतोह मारैया, मुल्क मारैया, लाठी मुक्का येड़ वसाइ देलक। मंगला बौआ, हमर बहिन, ई की बजै छथिन ई? सब तोड़ि देलक, टांग हाथी सब। बाप रे बाप, गे माय गे, सब छील छाल देने छी। आ ई तऽ हमर बहिनो मारै छै आँय? मुल्का। इएह दिन देखल हम, मतलब कि ओकरा बियाह करबेलियै। हम तऽ कहलियै कि मौसेरी बहिन छै, धोचिया के बियाह करा दै छियै, टोल पड़ोस में रहतै तऽ कहै छी गरम गरम तरकारी एक बाटी ओकर आ एक बाटी ओकर आ होइत रहतै जिंदगी भर। हम की जाने गेलियै। मारलक कनिया, भरि दे बोखार लागि गेल, देह थर थर काँपैया हमर। आ ई तऽ बेटो मारै छनि? मारे। बाप रे बाप, केहन जुग जमाना चलि एलै। कते दुख काट के काका मरि गेलखिन तऽ दुख काट के ओहि मंगला बौआके मुँह देख के ई बेचारी जी लै आ तकरा बाद पैसा इतना नीक जकाँ हम ही बियाह करा देल। जनितियै जे धोछिया एते नतीजा करतै हिनका तऽ हम कहियो नहि बियाह करैतियै गाँवमे ओकरा। काकी, निकालत। उठे छै, मारऽ लागै छै। हिन जात घरे आ हम अबै छी पाछा से। एहनो भेलै, ई जुलुम होइ छै जे पुतोह हमेशा सासमे कनि मेन टेना मेनी होइत रहै छै, फेर एके जगह रहै छै दुनू, लेकिन बेटा जे एहन धन होइ छै जे मायके आ बापके श्रवण हुअके चाही। बेटा एहन चंडाल नहीं हुअके चाही। जो भीख मांग के खैया, ओने मरि। ओ कधा एलन हीरा मार पसलन जीरा। पारे। हाँ, हिनकर घर घरारी, हिनकर सब किछु चाहे। हिनका कहै छै भीख मांगे ला, हिन घरे जात तऽ तोहर बहिन झोरा पकड़ के चलल मर गई सब। बाप रे बाप, हम जाइ छियै ने, कहै छियै ने, जात ने हिन घरे जात। कतऽ जेबै कनिया, हमरा नहि। की हम कहियै एकरा, हे भगवान? अच्छा ठीक छै, निकालत। हम जाइ छी कोनो काज से, अगर फुर्सत भेटै छै ने तऽ हम जाइ छी ओकरा समझबै। ठीक छै, चल जात। मन नहीं कहिया घर जाके, फेरो मारते, थकुस थकुस के मार दे। के रंग दिन नहि सबके केने रहै। की भेल अहाँके? की होतै से पहिले कहथुन। ई घंटी काका नहि छै? हाँ। बुढ़वा गाम के कहबैका छै, कहै छै लोकके हम मदद केने फिरै छियै। नहि, हमरा सनक अबलाके अभी 2000 रुपैआ लेने छियै, कमसँ कम 4-5 महीना भऽ गेलै। कहलियै जे सूद लेथिन ने तऽ सूदे दऽ देबनि। अखन हमर बेटा बीमार छलै तऽ हम बेटाके देखबै, हॉस्पिटलसँ अनलियै हन बेटाके, कि हम बुढ़वाके पैसा लऽ कऽ देबै आ से अहाँ जे लेने नहि छियै देलियै। बुढ़वा के पैसा? हाँ। तऽ समय पर पैसा यदि देलक केओ तऽ ओकरा टाइम पर लौटाबऽ पड़त ने। अरे, टाइम पर तऽ अपना घर में जकर ककरो बेटा बीमार रहतै तऽ बेटा के लोग छोड़ देतै या कर्जा सधबै लए जेतै? बेटा बीमार यऽ तऽ ओकरा जाके कहऽ पड़तै ने अगला के जे हम पैसा लेने छी, हमर बेटा बीमार यऽ, हम 8 दिन बाद देब अहाँके। अरे, तऽ हम कहलियै हन जे हमरा भऽ जाइ छै ने पैसा तऽ 10 दिन के बाद हिनकर पैसा देबनि। आ उ हमरा की कहि रहल छै जे हमरा शाममे पैसा लऽ कऽ दिअ, से कहि देलियै। नहि तऽ बेजती बेजती कका, बेजती बेजती बुढ़वा हमरा केलक आ कहैया जे जखन अहाँके लैके रहए पैसा तखन केओ नहि जानलक, अखन नहि तऽ पूरा गामक लोक जनैया। समाज में दू गोटा के राखि कऽ ओकरा पैसा अथी करि कऽ आ 2 दिन बादे के टाइम दऽ कऽ ओकरा पैसा दियौ ने। पैसा देबे करबै, पैसा कहूँ नहि देबै। पैसा तऽ दिअ पड़त ने, समाज के पैसा बुड़बै लए नहि मिलत ने। ए हाँ हाँ मंगल, सुनो सुनो। हाँ, की? मतलब अभी हम आबै छलियै तोरा घरे से गुजरि के तऽ बहुत काना खिजी होइ छलै, मतलब मायके मारै छलै जेना हमरा सुनाय मतलब ई सही बात है? अब सही करै छै कि गलत करै छै, ओकर फैसला तू ही करबिही? आँय? फैसला वाला बात की है? मतलब ककरो माय बाप के जे कोई मारते तऽ नीक बात बुझाय है? ओना तू आइ मारे छ, काल्हि होके दोसरो कोई मारते। आ की गलत बात तोहर ना? घर दर हो? हमरा घर हाँ? में के मारे है तोहर जे भाई भौजाई मारे हो माय के तखनी बड़ नीक लगै हम बाप के मारो समझाबै छियै, घिसिया ओकरो घिसिया के समझाबै छियै कि मारो नहि? समझाबी ने हाँ। समझाबे से सुधरि गेलो की सुधरबे हाँ? करते नहीं सुधरे वाला हो तऽ की चाहे छल मतलब पहिले उ मारे अपन- तऽ तू मारबा ने तू पहिले अपन टेटर निहार तब दोसर के तू इहे कहे ला अरे, अपन हमर घर- में आए अपन की करबे मारबे पिटबे चाहे जेना रखबे हमर मर्जी नहीं ई सब समाज के लिए गंदा बात है हम अच्छा अपना नहीं है। बैल के अपन कुल्हाड़िए से ना था ओहिमे तू ओहिमे बीच में बोले वाला के अब बताब हम जेना मन है तेना करब तोरा जे फुराया से कर लेकिन माय बाप के नहीं मारबाक छै हमरा वो ख्याल से। हमरा पता है हाँ। जे माय बाप गलती करे ना माय बाप के मार लगबे करे है की बुझली तू हमरा नहीं लेकिन सिखा हमरा ख्याल से नहीं मारे के चाही बुझला धिया पुता हेतै तऽ बाँझ रहै से निमन लेकिन एहन बेटा पुतोह नहि आ गे शनिचरी गे गोर लगै छी दीदी हाँ खुश रह हाँ हम खूब नीक छी एगो बात कह हमर सास आन्हर छथिन ससुरके हमर डाँट टूटि गेलै कहुना कहुना हमर मौसिया सास हमरा बियाह करबेलखिन हमरा घरवलाके आइ ओहि घरमे दुख काटके हम छियै कि नहि छी तोरा कहै के मतलब की तोर ससुर मरि गेलखुन कहऽके मतलब छै पहिने सुन कहऽके मतलब छै जे तोर ससुर मरि गेलखुन तऽ मंगला बौआ कने बरके रहथिन आँय तऽ काकी ओकर मुँह देखके बेटाके मुँह देखके रहि गेलखिन हँ दोसर बियाह गेलखिन हँ दान केलखिन पोस पालके बियाह कराबैला हमरा कहलखिन मौसेरी बहिन रहै हम सोचलियै बहना तिहार चलैत रहतै जीवन भरि दुनू बहिन रहब ओहि गाँवमे रहब नीक जकाँ आ तू जे एते दशा करै छै तू तऽ तू आ तोहर घरोवला करै छौ गे की एहन खुआ देली ओकरा देखिए वएह बेटा ओकर सरवन छलैया बात कर मुंह संभार के बात कर और कायदे में रहबे तो तू फायदे में रहबे समझ ओ आब हमरा कायदा सिखबै छी ना तो तोरा घर के मैटर छौ तोहर मैटर छौ हम आइ तक गेलियो ना कहै ले जे तू अपना घर में सेबो में किया लड़ाई करै छी गोतनी दियादनी में किया करै छी कि साउस पुतोह में किया करै छी नहीं ने गेलियो कहै ले मतलब हमरा तोरा घर के कहे के मैटर मतलब सुनो। बौआ सुन कि तू कि जे करबही से बड नीक तोरा कोई किछु नहीं कहब तऽ एहि गाँव के नियम नहीं जानै छै तऽ बुझ ले सब गाँव के बात नहीं करै छियै लेकिन एहि गाँव में जे हो आयल छै सब दिन से ओहि नियम कानून में तोरा रहऽ पड़तौ कियाकि अखन गाँव समाज के नहीं मालूम होतौ तैं तू आ तोहर घर वाला बचल छही न तऽ एहि गाँव के नियम कानून तऽ तेहन छै कि समाज बैस के नीक जगह पंचायती कऽ दै छै की हुअ के चाही की नहीं हुअ के अच्छा चाही देखी हे बड़ बुझले? बहिन छै ताहि दुआरे तोरा इज्जत करै आ तऽ की करबे बड़ बहिन ना छोट रहती तऽ की कऽ नहीं दीती तऽ दोसर छोट रहते तऽ की कऽ दीती से पहिले कह जगह पटक दी बुझले? समझ गेलही शुक्र मना कि हाँ। तोरा अंगना में छियै तू हमर मौसरी बहिन छै न तऽ हमरा ढौ ससारा में टाइमो नहीं लगै छै बुझले नीक के नीको छियै आ ससारा में हम आगू रहै छियै तोरा ने ढौ ससार समझले? नीक के नीको छियै। नीक छै तऽ तू अपना घर में ने छी तू बहिन छै तऽ तू कथी बाप करबे हमरा रे घर में पूछ कऽ चलि बाप जेबे एक तऽ बियाह नहीं होइत रहै एकरा गरीब घर के रहै कहलियै बियाह करा दै छियै बाप रे बाप, एकरा बियाह एकलौता में करा देली तऽ छमर छमर करैत रहे ए नहीं कहै से छै। की भगल अपना ने से कानून पर भाई सब सब अपना अपना बहू लेके अलग जे नैरा में देखले छै तेहने न करबही जे नैरा में भौजाई सब के देखले छै तेहने न करबही नहीं कहै छै बनै छै ऑनरी डठरी छौ तें दुआरे ओ तऽ की ओकरा ओकरे पर छियै आ ओकरे सरबन बनल छियै तोरा जकाँ ना देखने कि सोझ सास तऽ ओकरा पेला लगेले फिरै छै बुझले एना नहीं हुआ वाला छै जाइ छी गाँव में सबके कहै छियै आ नीक जकाँ दुनू साहब ओकर साल नहीं करबा देल तऽ बुझियै अपना ले सास जे तोरा तेल लगा देबू बड़ी चल लख रहना दोसर के समझाबै ले कहै छै अरनी दोसलक बारनी के किया करै छी हमरा बड़ दुख दैया बड़ गजन करैया बेटा पुतहु बड़ मारैया हमरा देखै छी ट्रैक्टर मे भए गेल एहिमे मारलक एहिमे मारलक तोरा दिया हमरा पता अछि हँ लेकिन तू तऽ हमरा कहियो किछु नहि कहले अहीं लग जाइ छलियै भेट गेलियै आइयो मारलको हँ एगो मारबे नहि केलियै देखी एकोटा केस नहि रह देलको अच्छा ठीक छै ठीक छै हमरा दू चारि आदमी ई बात कहलक हँ लेकिन तू हमरा नहि कहने सुन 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 हम साँझमे अबै छी चारि पाँच आदमीके लऽ कऽ आ एकर फैसला भइए जेतै आइ खाइयो ओ लए नहि दै छै खाइयो ला नहि दै नहि छौ दै छै खाइ लए अंगनो नहि जा दै छै जाइ छै सब कोइ लाठी पाटा एहर मुका उसा दै छै अच्छा तू चिंता नहि केना कर के रहबै घरमे जे किछु भऽ रहल छै आइ भरि तू भरि दिन बर्दाश्त कऽ ले साँझमे हम चारि पाँच आदमीके लऽ कऽ अबै छियौ आ एकर फैसला हेतै यदि एहिपर रोक नहि लगतै तऽ आइ ओ केलकैए आ काल्हि गाममे पूरा जे हइ से जकरा जकरा बेटा छै केना रहबै हमरा से अरे तू उपाय नहि ने कए देबै नहि कान हमरा गोर नहि ने लाग आँय तू गोर नहि लाग हम अबै छियौ साँझमे साँझमे अबै छियौ हम या मुखिया जी या आब हम जाइ छी बाप रे बाप ई बुढ़िया मौगी तऽ हमरा करेज पर दालि आब दर्रनाइ शुरू करि देलक ई धछिया ई धछिया केहन सतबरती भऽ ए धरती पर केला पीटै छी धरती पर पीटे से कथी मिलतो? रे मुनसा के त धरतीया पिटाइ छियै मन त आब कपार के पीट ली आ फरका मर कपार फोड़े से नहीं होतो, बुढ़िया के धके सुता के तब ओकरा पिटबी न त एगो काम हेतो। गांव में पूरा कान हल्ला कर देलको। कनिकवा छोरा मिले छल हमरा रास्ता में, हमरा की कहै छलै रे तू my के किया मारे छ, एना ना किया कर छौ ना किया कर छौ, बताई त। हैं ओतबे नै हमर जे भरखमिया बहिन छलै जे हाँ। अपने सात करम के अथी भेल छै, साउस के कोन कोन दशा कर छै से कोनो गांव के लोक नहि जानै छै। आँय आ से ने महा पर्व भऽ कऽ हमरा साठी से लड़ि कऽ गेल हन आ गरिया कऽ गेल। आ बुढ़िया हो कहाँ एलो हो ना? नहि तखन से नहि एलै। अभी गांव में जा जा के ई सबके जे हो ने नौता खिरा रहल हो कहत है जे हमरा बेटा मुनसा। पुतोह एना ना मारे। आई आबे दही हाँ, ओकरा आइ बढ़िया आबे नहीं तो ओकरा छी। सीधा करबे आबे दही। हाँ, वएह लए तऽ छियै बैठल खाली आइ आबऽ दही तकर बाद आइ ओकरा नीक जकाँ जब बदनामिये लेलियै तऽ आइ आबे आइ दही। गत्तर गत्तर तोड़ि देबै। आई ओकरा बढ़िया तरीका से जे है ने आई इलाज करबे। पाइ लेने छियै तऽ देबै नहि। कतऽ जाइ छथिन भैया? हम कनि मार्केट जा रहल छी। मार्केट जाइ छथिन? हँ। ई घंटी काका नहि छै? हँ। की कहियन काका हे, हमर तऽ स्थिति देखै छथिन जे केहन हमरा मतलब घरमे स्थिति छै। हँ। नहि आ तकर बाद हमरा सना अबला लऽ कऽ देख कऽ मुखियाके दया नहि लागै छै ई जे घंटी काका छै तकरा। आ से पाइ लेने छियै से बेइज्जती बेइज्जती कऽ कऽ राखि देलक। हमर बेटा अपने हॉस्पिटलसँ अयला 4 दिन पर, हम बेटाके देखतियै कि एकर हम पैसा देतियै लऽ कऽ, इएह कहथुन। तऽ कहलियै ने जे कुछ दिन रुकि जाउ। कहलियै हन जे हम 10 दिनके बाद देबनि पैसा। हमरा कहैया शाममे पैसा दऽ जाउ, नहि तऽ बेइज्जती की केली हन, फेर बेइज्जती करब। हिनका सबके गाँव घरमे नीक लागै छनि, ओ मुखिया जे करतै से भऽ जेतै। नहि नहि, हुनका इमरजेंसी बतेतै कि हमर लड़का बीमार है, एना है ओना है, जे रुकि जाउ 1 महीना रुकि जाउ 2 महीना रुकि जाउ, कहलियै। अरे हुनका सब बात कहलियै हन तैयो नहि बुझै छथिन। हे हमरा बौआके दवाइ अच्छा खिबै के ठीक छै, छै, हमरा हम मिल जाइ के हुनका छी, समझा दै छी, बुझलखिन? बुझलियै? 1 महीना के हँ, ई मोहलत सब अहाँके कहथुन दिया दै घरमे छी। रहि कऽ, कथी ठीक। करब? अच्छा देख लै मुनसा, एलो बट आ गेलही मोहतरमा की आ गेलही पूरा गांव में नौता खिरा के जे बेटा पुतोह हमरा बड्ड मारि मारै है ने, पूरा गांव में हल्ला कऽ एलही। एते तोहर सब तोहर दुश्मन छियौ। आइ से से नौता कहाँ खिरेलकै हन? ई नौता ई खिरेलकै हन जे हमरा अंगना में ना भंडारा हेतै। अच्छा। आ खीर तस्मै से बनतै आ ई मरै से पहिले ई अपन सुख श्राद्ध कऽ कऽ जेतै। ओ, मतलब सब क्रियाक्रम मरे से पहिले सब कुछ करे ला चाहे छी ने? आँय? आ उ मौगी सब ते आयल तोरा रहै। कहने छलियौ ना कि घर में नहीं आवेला तऽ कथी लाली घर में? भूख लगलै तऽ। अच्छा अच्छा, भूख लग गेलै तै दुआरे एलही। अच्छा, कोइ बात पेट में कथी भेलै? कचबी भऽ गेलै हन? है। पेट में कारण भऽ गेलै देखियौ हन? एना नहि करियौ, आखिर में छी ना खैबै ना, भूख लागल छै। भरि गाँव चुगली लारलकै हन, भूख हाँ। लागि गेल, कोइ बात नहि नहि। गेलै कतौ। बैठू बैठू बैठू, दै छी खाइ लए। बाप रे बाप, मारियौ नहि, खिया दै छी। तो रोटी देबो बढ़िया से, बुझलिही? ओहो मक्खन लगा के, मक्खन लगा देलही? ये मैं घी मक्खन सब ओहिमे लगा देबै। टेंशन नहीं ले, टेंशन नहीं ले, तोरा तेहन रोटी देबो ने कि कते बरस तक तू जिंदा रहबी। धरू। बाप रे बाप, ले एते ना। लोक हमरा हंसलक दुसलक, लेना लेना, एते लोक हमरा हंसलक दुसलक, हम तऽ हंसि कऽ हम मरै छी। लेना गे, लेना गे, लेना गे, लेना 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 ले अरे बाबू गे, लेना ले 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 खो ले खो ले खो। की करै छी अहाँ सब आँय? मिलल रहे, हम कहने छलियै मंगला के एकरा देखियौ देखियौ, अभी देखियौ एकरा सबके, देखियौ लीला देखियौ। ए लाज नहीं है, my केना मारतै? रे मार। लाज कथी के? सुनू ना मुखिया जी, ई जे पंच के गाड़ी पढ़ै छलै, दियौ दियौ मुखिया जी, दियौ। मुड़ी के छिपै छी, मुड़ी के सुनू छिपै ना, छी। ई ई हमर मौसेरी बहिन छै, बियाह करा देली। ई जे पंच के ओहि दिन गाड़ी पढ़े, एकरो पकड़ के दियौ ने, एकरो हम तऽ एकरो दियौ, समझाबै छियै। एकरो खींचू, एकरो खींचू। ए, एकरा लगा। एकरा दे। अरे मार। समाज के घिने भी तू समाज के। हाँ, दियौ एकरो दियौ। ए, ए, सुन, हम मुखिया जी कुछ बजै हाँ छै। बाजू। ए, एम्हर आउ, एम्हर एम्हर एम्हर। बताबू तऽ वाह। तोरा कुत्ता बना बना के खुआबै छलौ ने ई ना आ एगो। बाप रे बा, ई जे नचैया लंगिया मिरचाई जे की कहू, नचतै नहि। बुझ- ए। हमरा तऽ लाज होइया कि तू हमर बहिन छै। सुनू एकरा लाजो होइया कहै। सुनू, खानदान के छी ना। एकरा ओहिना तऽ कुत्ता हम बना केहन छी, उ केहन छी? ए सुनू ना, ए देखने एकरा नहि कुत्ता बनाओ। अहाँ हाँ, सब एकरा ई कुत्ता ठीक, बनू। ई है फैसला। या दुनू मुखिया जी दुनू पता नहीं हम दुनू के करै छै ना, ओकरा करू ना पहिले मुखिया जी, बना। एकरो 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 कोनो कुत्ता एकरो। हमरा मिलल रहे कहल या तऽ मारब नै, मारब नै। रस्सी ला तऽ। रस्सी लो। ला। लगाओ, एके में एकरो दुनू भेंच के में बान्हू। लगाओ। अरे तोरा दुनू आप के बता लेके देखिए समाज में एहने जे भऽ जेतै। बान्हू नै जल्दी अहाँ की जते तोरा केलकौ है आइ बुझी बेटा नै छौ, निकल ले भरत, मार जते मरबाक छै। मार मार। तोरा तो हम जान छियै, सोन घरमा नून चट्टे के मार देतियौ। एकरो मारू ने, एकरा दिअ ने, एकरा तोरा दिअ ने। फांसी लटका के रोटी खिबै छली। करे है। अखन दियौ ना हूँ। अरे ला जन्म लियो रे दुश्मन रे, पोस लियो पाल लियो रे दुश्मन, तू हमरा साथ के मार देली, मार जो तू मर जो। हम नहीं जाई भगले, भगले। ए, एकरा सजा आब आब सजा दै छियै, सुन। बुझे। ए, हमरा से गलती भऽ गेलो मैं। ए, ए, गलती किछु नहि। ए, माफी मांग। ए, ए, गलती तब- भऽ गेलो। ना तो कते हमरा माफ ए, कऽ सुन, दे, हमरा से कते गलती संपत्ति भऽ छौ तोरा गेलो। नाम सँ? 2.5 3 बीघा। 2.5 3 बीघा। 3 बीघा, 3 बीघा। आइ सँ ओहि सारा संपत्ति पर सिर्फ तोहर अधिकार रहतौ, बुझली ना? ई सब हमरा कुत्ता बना देना दुनू। आब कुत्ता नहि बना बनेतौ। देना हमरा दुनू। एकटा पाइ नहि तऽ जमीन बेचतौ, किछु नहि। तू खाइ लए देबही तऽ ई सब खेतौ आ नहि तऽ ई सब जेना तोरा भूखे रखै छलौ ना तहिना ई सब भूखे रहतै। ओनाहिते इएह कुत्ता सजा। बनि के रहतै। हँ, ओहिना कुत्ता बनि कऽ रहतै। हँ, इएह सजा दियौ तब एकरा सबके मोन जे आइ बनल छै से से दूर हेतै। आइ से सब चीज तोहर छौ। मुखिया जी दुनू टा खाइ छलै हमरा, तरसे तरसे अगर राखै छलै, तरसे तरसा कुत्ता बना के आ हमरा। चाची, अहाँ आब तरसायब, तरसा तरसा के अहाँ खायब, आकरा के कुत्ता जगह ले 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 ले। आ नहि तऽ एकटा काज करै छथि ना। कर, एकटा काज कर, एहि दुनू टा के एहि समाज से बाहर निकाल, निकाल। हँ, नहि रहतै, ओएह ठीक हेतै। हँ, भीख बुढ़िया मांगि कऽ घरमे खेतै रहतै। ना। हँ। भीख मांगि। मुखिया जी, आ सुन, मुखिया जी। अपने सुन। के जे विचार छै आगे से हमहूँ सुन ना, छै। पूरा समाज तोहर बेटा छौ, अखन पूरा समाज छै। हमनी पुत्ता भए गेलियै। मार। मुखिया जी, एक बेर माफ कऽ दियौ, एक बेर माफ। नहि नहि, माफ नहि हमरा से करबै। गलती भऽ गेलो माँ। तू एते कसाई नहि भऽ सकै छी मैं। एक बेर माफ पैघ कऽ से दियौ तू हमरा मुखिया जी। जन्म देने छी ना मैं। अगर बाल बच्चा गलती करे तऽ मैं एक बेर माफ कर दियौ, दुनू के पैर पकड़ा दियौ माँ के, आइंदा एहि तरह के गलती काम नहीं करे कोनो पुतोह हुआ बेटा। अहाँ सब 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 इएह चाहै छियै? हँ हँ, एक बेर मुखिया जी, एक बेर गलती माफ कर दियौ हमरा। एक बेर माफ कऽ माफी दियौ। मांग। माफ कर दे मैं, हमरा से कही माँ, हमरा से गलती भऽ गेलो। कही ने, कही ने। से गलती भऽ गेल माँ। आइ के बाद तोहर पूजा करबो। एहि के बाद हम तोहर सेवा करबो। अहाँके सेवा करब। ई कहाँ बजै छै मुखिया जी चंदा? आ टाइम टाइम पर खाना पीना दे के सेवा करे के है। देखली आबे पड़लो ने माय के शरण में, हम सिखेलियो छल केना नहीं मारही, बुझली? अपना ले, अपना ले, की करबी, तोरे जन्मल छौ हैं? भऽ गेलै मुखिया जी। पुत्र का पुत होइ छै, माता कखनो नहि। पुत्र नहि रहै, पुत्र जन्म लेलकै मुखिया जी तब आइ एते बेजत भेलै ने। हम तऽ मरना मरबे करबै, बूढ़ छै। चल घर चल। चलू। कला पूरा भए गेल ने। ठीक। रे सुधरि जो, सुधरि जो। चलू अपना ले चलू मुखिया जी, अपनो से आ मेल करा देली पूरा परिवार में। यदि नहि आइ करितियै चलू तऽ ने ई चलू। देखा देखी पूरा समाज के जते तना। छौड़ा छै सबटा इएह कदम सब उठेतै। बिगड़ि जेतियै। हैं? एते भेल तऽ सबके आइ डर हमर हेतै। आइ हमर बेटा छै, काल्हि अहूँके बेटा इएह काज करत रह, अहूँके बेटा इएह काज सही करत बात छै रह। मुखिया जी। ताहि लऽ कऽ एहि गाममे एहि तरहके जे घटना हेतै तऽ सबसँ पहिने आगू हम ठाढ़ हेबै एकदमसँ ई एहि सब पर रोकला। आ दुनू सबके कहि दै छौ, कतौ केकरो घरमे अपना गाममे अगर एहि तरहके बात होय तऽ तुरंत आबि कऽ हमरा खबर, तुरंत खबर करू मुखिया जी ठीक अहाँके। छै। एकदम। ठीक है मुखिया जी। हमरा राज्यमे एक रति अन्याय नहि चलतै। ठीक छै अन्याय मुखिया नहि जी। चलतै। ठीक चल चल।